सन्नी देवलक 2.5 किलोक हाथ एखन ठीके भारी पड़ि रहल अछि। लोक व्याकुल छथि गदर 2 देखबाक लेल। एहि वीडियो के शूट होबा धरि एहि फिल्मक कमाइयक आंकड़ा लगभग 337 करोड़ पार कऽ चुकल अछि। एहि फिल्म मिथिला में सेहो धूम मचा रहल अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्ट के संग हम छी अक्षय। असल में सन्नी देओल अभिनीत गदर 2 सिनेमा एकटा फेस्टिवल जकाँ भऽ गेल अछि, जकरा देखबाक लेल दर्शक कतेक व्याकुल छथि तकर थाह इएह बातसँ लगाओल जा सकैत अछि जे दरभंगाक 552 सीटक क्षमतावला रजनीश आ साहिल सिनेप्लेक्स में टोटल 8 शो अछि आ सबटा शो हाउसफुल चलि रहल अछि। गदर 2 के लेल दर्शक में कतेक फिल्मायल अछि से ई बातसँ बुझल जा सकैत अछि जे रजनीश आ साहिल मल्टीप्लेक्सक मालिक भूषण चौधरी कहै छथि जे टिकट लेल लोकक पैरवी आबि रहल अछि। चूँकि दरभंगा में मात्र एकटा सिनेप्लेक्स छै तें एहि हॉल पर बेसी जोर छै। भूषण जी कहै छथि जे पठानक बाद यह सिनेमा अछि जकरा हेतु दर्शक व्याकुल छथि। खूब बढ़िया जकाँ चलि रहल अछि सिनेमा। दरभंगे टा नहि, आसपासक एरिया सँ सेहो दर्शक सब आबि रहल छथि। कमोबेश यह स्थिति मिथिलाक आनो आन जिला सब स्थित सिनेमा हॉल सभक छै, जेना सहरसाक मीरा प्रशांत सिनेमा हॉल, सुपौल में चंद्रा टॉकीज, पूर्णिया में रूपबानी सहित अन्य हॉल सब में सेहो गदर 2 हाउसफुल जा रहल अछि। पूरा देश में ई सिनेमा पहिल दिन 40.10 करोड़, दोसर दिन 43.08 करोड़, तेसर दिन 51.70 करोड़, चारिम दिन 38.70 करोड़ आ पांचम दिन मने स्वतंत्रता दिवसक दिन एनालिस्ट तरन आदर्शक मुताबिक गदर 2 55.40 करोड़ कमेलक। आ ई कमाइयक आंकड़ा एखन धरि लगातार जारी अछि। फिल्म आब 300 करोड़क क्लब में अपन स्थान बना चुकल अछि। एहि सिनेमाक मादे एहि बात के फूसि नहि कहल जा सकैत अछि जे बिहार में सिनेमाक कमाई नहि होइत छै। बिहार में सिनेमा हॉलक स्थिति की छैक से सब गोटे बुझैत छी आ आधुनिक सुविधा सेहो चाही दर्शक के। आधुनिक तकनीकक मामला में मिथिलाक हाल बहुत खराब अछि, मुदा कहबी छैक जे सिनेमा नीक रहैत छै तऽ लोक सबटा बिसरि जाइत छै। सएह भेल अछि गदर 2 संग। एहि सिनेमाक मादे ई बुझबाक चाही जे आब जखन सिनेमा हॉल नहि रहतैक तऽ मिथिलाक लोक OTT देखबे करता। जरूरी छैक जे मिथिलाक उद्योगपति के ई बात बुझबाक चाही जे पाइ कमेबाक ई एकटा सेहो नीक माध्यम छै। अब हॉल नहि रहत तऽ दर्शकक कोन दोख, मजबूरी में OTT तऽ देखबे करता। पहिने जेना हरेक जिला में सिंगल स्क्रीन छल तहिना आब जरूरत छै हरेक जिला में मल्टीप्लेक्सक, किएक तऽ आब लोक के सुविधा चाही आ नीक माहौल चाही। अपने लोकनि एहि संबंध में की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में जरूर कही। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।